नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। बिहार में मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री नीतीश कुमार जाइत जाइत एकटा नया घोषणा केलनि जे बिहार के समस्त जिला के समस्त ब्लॉक में एक एक टा के डिग्री कॉलेज खोलल जेतै। बिहार में सत्ता परिवर्तन भेलै, नीतीश कुमार के ई घोषणा के प्रतिपादन करबाक लेल नवका मुख्यमंत्री सम्राट चौधरी जखन अबैत छथि तऽ कैबिनेटसँ एहि चीजके स्वीकृति दऽ दै छथिन जे 208 जगह पर 208 प्रखंडमे नया डिग्री कॉलेज खोलल जेतै। आओर कैबिनेटसँ अधिसूचना भेलाके बाद ओहिमे ओकर की एस्टीमेट हेतै, कोन कोन जगह पर कॉलेज बनायल जेतै, ताहि चीजके चिन्हित से केनाइ छै। आओर 208टा कॉलेजमे कतेक प्रोफेसर, असिस्टेंट प्रोफेसर, प्रोफेसरके नियुक्ति हेतनि, से तमाम एकटा सूची जे छै से जारी कऽ देल गेलै। पहिले शुरुआतमे ई छलै जे एहिमे सिर्फ किछुए विषय पढ़ायल जेतै, 5टा सब्जेक्टके हमरा सब बात सुनैत रहियै, लेकिन बादमे जखन लिस्ट एलै तऽ ओहि लिस्टमे बहुत रास विषय छलै। लेकिन दुर्भाग्यके बात ई जे ओहिमे मैथिलीके स्थान नहि देल गेलै। अगर भाषाके बात करी तऽ भाषामे हिन्दी आओर अंग्रेजीके जगह तऽ देल गेल छै, लेकिन ओहि जगहमे मैथिलीके जगह नहि भेटलै, उर्दूके जगह नहि भेटलै, संस्कृतके जगह नहि भेटलै। अस्तु, हमरा सब एहिठाम बात मैथिलीके कऽ रहल छी आओर बिहारके एकमात्र भाषा छै जे संवैधानिक दर्जा पेने भाषा मैथिली छै। एक तरफ केंद्र सरकार नया शिक्षा नीति छै, ताहिमे एहि बातके पुरजोर तरीकासँ उठा रहल छै जे भारतके जते संवैधानिक मातृभाषा छै, तऽ ओहि जगह पर ओहिठुनका बच्चाके मातृभाषामे शिक्षा देबाक काज हेतै। लेकिन दोसर दिस बीपीएससी सँ मैथिलीके हटा देनाइ, यूपीएससी मे एखनो मैथिली यथावत छै, आओर ओहिके बाद जखन 208 जगह पर डिग्री कॉलेज खुलि रहल छै, तऽ ताहि जगह पर मैथिली भाषाके ओहिमे शामिल नहि केनाइ भाषाके रूपमे, हमरा लगैए जे ई सरकारके दोहरा मानसिकताके देखा रहल छै। जे लिस्ट छै, जँ ओहिमे कोनो भाषा नहि रहितै, हिन्दी अंग्रेजी नहि रहितै, तऽ ई हमसब सोचि सकै छलियै जे मैथिलीके ठीक छै, हिन्दी अंग्रेजीके सङ्गे जगह देल जेतै। लेकिन जखन हिन्दी अंग्रेजीके ओहिमे जोड़ि देल गेलै तऽ मैथिलीके नहि जोड़ल गेलै, तऽ ई हमरा लागि रहल अइ जे बिहार सरकारके मैथिलीके सङ्गे जे सतौत व्यवहारवला जे जे पूर्वसँ चलैत आबि ओकर मानसिकता रहलैए, ई तकरा जे छै से प्रतिपादित कऽ रहल छै, उपस्थापित कऽ रहल छै। जरूरी छै जे मिथिला मैथिलीके नाम पर जतेक संस्था एहिठाम चलि रहल छथि, विद्यापति चला रहल छथि, चलि रहल छै, विद्यापतिके नाम पर जे पाग डोपटा चलि रहल छनि, तऽ ओहि विद्यापतिके शपथ, ओहि बाबा विद्यापतिके शपथ ओहि तमाम संस्थाके जे अपना अपना लेटर पैड पर लिख कऽ बिहारके मुख्यमंत्रीके सङ्गे बिहारके शिक्षा मंत्री जे प्रभुत्ववला लोक छथि, तिनका ज्ञापन समर्पित कयल जाय, एहि दुआरे जे ई एकटा बहुत सतौत सन व्यवहार भऽ रहल अइ हमरा सभक भाषाके लेल। जाहि जगह पर ठाढ़ छी, हमरा पाछाँमे राष्ट्रपति भवन, नॉर्थ ब्लॉक, साउथ ब्लॉक, पुरना पुरना पार्लियामेंट, नवका पार्लियामेंट, तमाम जगह चीज हमरा पाछेमे छै। विजय चौक पर ठाढ़ भऽ कऽ ई बात कहि रहल छी आओर ओहि जगह पर, जाहि जगह पर सांसद सब बैसै छथि, ओहि संसदमे जाहि जगहसँ तमाम भाषाके शास्त्रीय भाषाके दर्जा देल गेलै, ओहिमे एखनो मैथिली लम्बित छै, जखन कि बिहारके तत्कालीन जे शिक्षा मंत्री छलाह है, से लिख कऽ केंद्र सरकारके गृह मंत्रालयके दऽ देने छथिन ई चीज। ई फाइल अमित शाहके अधीनस्थ छनि, हुनका हुनका लगमे, हुनका टेबल पर ई फाइल विचाराधीन छनि जे मैथिलीके शास्त्रीय भाषाके दर्जा भेटै कि नहि भेटै। हालाँकि एहि सब जगह पर जे काज होइ छै, से तऽ चुनाव अबैवला समयमे, जखन चुनाव नजदीक रहै छै, तखन लॉलीपॉपके रूपमे काज भऽ रहल छै। लेकिन जे दूटा 208टा डिग्री कॉलेजमे एखन पढ़ाइके घोषणा करबाक बिहार सरकार घोषणा केलकैए आओर इएह सत्रसँ एकर शुरुआत भऽ रहल छै, तऽ ताहिमे मैथिलीके शामिल करायल जाय। एक बेर पुनः कहि रहल छियनि, ओहि मैथिलीके तमाम मठाधीश कहाबैवला जे संस्था सब छथि, ई हुनका लोकनिक जिम्मेदारी छनि। ई मिथिला मिरर आओर सिर्फ ललिते झा या मिथिला मिरर टीमके जिम्मेदारी नहि छै। कारण एहि दुआरे जे जखन कोनो चीज, कोनो श्रेय लेबाक छै, तऽ सब गोटा श्रेय लैके लेल आगाँ अबै छथिन। आओर एतेक दिन अगर एहि चीजके निर्णयके घोषणा बिना भऽ गेलै, तऽ एखन तक कएटा ज्ञापन गेलैए? आइ रातिमे जखन ई हम न्यूज अपलोड करब, तऽ हम उम्मीद करै छी जे कमेंट बॉक्समे एहिसँ पहिलका बैक डेटमे या तऽ मेल गेल होय मुख्यमंत्रीके। एक गोटा जे छै से पांडे जी रामपट्टीसँ ओ केलनि हेँ, रातिमे हुनका ओ मेल ड्राफ्ट करवा कऽ हमसब पठेलहुँ हेँ। ओहिके बाद हमरा प्रायः एखन तक कोनो संस्था नहि नजरिमे अयलथि हेँ। उर्दूके लेल बहुत रास लोक प्रयासरत छथि, बहुत व्यक्ति छथि जे सरकार लग ज्ञापन दऽ रहल छथिन, लेकिन मैथिलीके लेल ई उदासीनता एखन तक किए बनल छै? तऽ ई तमाम तरहक चीज जे छै से अपना आपमे एकटा शोचनीय विचारणीय विषय छै जे मैथिलीके शास्त्रीय भाषाके दर्जा भेटल भेट जेबाक चाही छलै एखन तक, ताहिमे ओ तमाम तरहक चीज पहिले जनगणनामे मैथिलीके ओ जगह हटा देल गेलै जे मैथिली भाषामे केना, तऽ तकरा डिफेंड करैके लेल एकटा मैथिली यूट्यूबरके देखलियै जे ओ हटा नहि देल गेल छै, फल्लाँ अदर्स कऽ कऽ अहाँ कऽ सकै छी। तऽ एहन एहन बौद्धिक बच्चा सब बिना पढ़ने लिखने जे आबि जाइ छै पत्रकारिता करैके लेल, तऽ इहो हमरा नीक नहि लागि रहल अइ। आओर खास कऽ एहिपर पुरजोर विरोध हेबाक चाही, कारण एहि दुआरे जे जखन हमर संवैधानिक भाषा संवैधानिक अइ तहन हम अदर्स किए करियै? जखन हमर पहचान ललित झा अइ तऽ हम अपना नामके अदर्स किए कऽ लिअ? हम किए नहि ललित झाके रूपमे सरकार हमरा हमर पहचानके स्वीकृति देत? तऽ ताहि दुआरे मैथिलीके पहचान मैथिलीके रूपमे किए नहि हेतै जे अदर्सके रूपमे भऽ जेतै? खैर, ई दोसर बात छै, लेकिन एखन जे 208टा डिग्री कॉलेज खुलि रहल छै ताहिमे तमाम विषयके सङ्गे ओहिमे मैथिलीके जोड़ल जाय, ई हमर अधिकार अइ। आओर एहि अधिकारके लेल समस्त मैथिली संगठनके एखन लड़ाइ लड़बाक आवश्यकता छनि। आओर ई विजय चौकसँ हम आह्वान कऽ रहल छियनि सबके जे एखन अगर चुकब तऽ फेर मुश्किल भऽ जायत। कारण इएह दुआरे इएह बोट क्लबमे, बगलमे बोट क्लब छै, आओर ताहिठाम जे 1997मे आन्दोलन भेलै ओ पुरजोर आन्दोलन छलै। ओहि दशकमे एकसँ एक दधीची सब अपन हड्डी गलेने छथि, तखन जाकऽ 2003मे मैथिली भाषाके संवैधानिक दर्जा प्राप्त भेलै। लेकिन आइ जे उपेक्षा बिहार सरकार हमरा सब सङ्गे कऽ रहल अइ, ओ जरूरी छै जे हमर अधिकार हमरा भेटय। कारण एहि दुआरे जे 2003सँ जे हमरा सबके भाषा 4सँ मानि लेल जाय, राष्ट्रपतिके सिग्नेचरके बाद 2004के जनवरीसँ ई भाषाके संवैधानिक स्वीकृति भऽ गेलै, तऽ तखन जे छै से बिहारमे एहि भाषाके द्वितीय भाषाके दर्जा किया नहि देल गेलै? तऽ बात छै जे हमसभ अपने उदासीन छी। हमसभ सिर्फ बाबा विद्यापतिके नामपर वार्षिक हुनकर बरखी मनेबाक काज कऽ रहल छी, निरन्तर कऽ रहल छी। पहिले दू चारिटा करै छलहुँ, आब सैकड़ोके संख्यामे कऽ रहल छी। फोटो नेता सब सङ्गे घिचा कऽ अपन फेसबुकपर अपन घरमे टङ्गै छी, मुदा जखन बात एहन एहन गम्भीर विषयके उठेबाक छै तखन हमरा सब स्थूल भऽ जाइत छी। कारण एहि दुआरे जे हमसभ जँ बजबै, ओ संस्थाके लोकसभ जँ बजता तऽ मुख्यमंत्री भऽ सकै छै तमसा जेथिन, शिक्षा मंत्री हुनका मंचपर अगिला कार्यक्रममे नहि अथिन। तऽ ताहि दुआरे जे ई एहन काज नहि हेबाक चाही जे मिठगर मिठगर गप आ कड़वा कड़वा थूवला से वला बात नहि हेबाक चाही। तऽ मोने मोने गुड़ चाउर नहि खाउ। एहि आन्दोलन बहुत मेहनतसँ ई मैथिली भाषाके संवैधानिक अधिकार भेटलैए, ई हमरा सभक अधिकार अइ। कारण एहि दुआरे जे इएह केन्द्र सरकार नया शिक्षा नीतिमे ई कहै छै जे सबके ओकर मातृभाषामे शिक्षा देबै। तऽ जखन मातृभाषामे शिक्षा हमरा सबके देबै तऽ हायर एजुकेशनमे हमरा सबके ओहि तमाम भाषाके सङ्गे मैथिलीके किया नहि शामिल कयल गेलै? समस्त संस्थासँ ई करबद्ध आग्रह करै छी जे सब गोटा काल्हिसँ अपन लेटर हेड पर मुख्यमंत्री सम्राट चौधरी, शिक्षा मंत्री मिथिलेश तिवारी सहित जते आला अधिकारी छथि, अपना क्षेत्रके विधायकके कहियौन, अपन सांसदके कहियौन। मिथिला मिरर आइसँ ई मिशन बनेलकैए आओर एहि मिशन पर जे छै से हरनिश हमसब काज करैत रहब तते काल तक जते काल तक बिहार सरकार ओहि सूचीमे मैथिलीके शामिल नहि कऽ देतै। उम्मीद करै छी जे ई आन्दोलन अहूँ सबके छी, ई आन्दोलन अहीं सभक छी, अहाँ सब सारथी बनू। हम अहाँ सभक पाछाँ पाछाँ चलैके लेल, अहाँके बयान, अहाँके चीजके देखेबाक लेल तैयार छी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।